कविता के शीर्षक है स्त्री आ पोथी। कविता के शीर्षक है स्त्री आ पोथी। स्त्री एकटा पोथी जकाँ होइत अछि जकरा देखैत अछि सब अपना अपना बेगरता हिसाबे। कियो सोचैत अछि एकटा घटिया आ सस्ता उपन्यास जकाँ आ कियो जीबैत अछि गदगद भऽ एकटा हसीन पटकथा बुझि कऽ। कियो उलटबैत अछि अपन खाली समय बितेबाक लेल रंगीन पन्ना मात्र बुझि आ किछु राखि दैत छै घरक चक्का पर सजा कऽ कोनो लेखक केर पाण्डुलिपि जकाँ। किछु एहनो जे किछु एहनो जे रद्दी भऽ बुझि पटकि दैत छै घरक कोनो कोन्हमे आ दुखी भऽ पूजैत अछि भगवती के चिनबार पर गीता आ कुरान आ या अन्य कोनो पवित्र ग्रंथ जकाँ। स्त्री एकटा एहन पोथी जकाँ होइत अछि जकरा पठबा पढ़बाक सामर्थ्य व पढ़ि कऽ बुझबाक सामर्थ्य पुरुषमे किन्नो नहि भऽ सकैत अछि।